हम राहुल झा, अध्यक्ष मैथिली साहित्य महासभा दिल्ली, अपने समस्त मिथिलावासी और प्रवासी मैथिल प्रेमी के सादर प्रणाम करैत छी, अभिनंदन करैत छी। आइ अपार हर्षक से अपने लोकनिक सूचित करी जे मैथिली साहित्य महासभा मैसाम के तत्वावधान में दिनांक 21 फरवरी 2025 के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के उपलक्ष्य में वार्षिक संगोष्ठी और बसंत उत्सव संग मैथिली साहित्य महासभा के 10म वार्षिक उत्सव एक संग मनायल जाय। एहि में भव्य गोष्ठी और आचार्य रामलोचन शरण व्यक्तित्व और कृतित्व विषय पर वार्षिक संगोष्ठी संग भव्य सांस्कृतिक संध्या के आयोजन कयल जायत। एहि वर्षक आयोजन में मैथिली के सुदृढ़ साहित्य साधना लेल वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर वीरेंद्र मलिक जी के पहिल मैसाम सम्मान 2025 प्रदान कयल जायत। मैसामक स्थापना 10 साल पूर्ण होबाक उपलक्ष्य में लब्ध प्रतिष्ठित कलाकार लोकनिक द्वारा विशुद्ध मैथिली संगीत के सुंदर आयोजन सेहो भऽ रहल अछि। कार्यक्रम के विस्तृत विवरण संलग्न आमंत्रण पत्र में देल अछि। समस्त मातृभाषा मैथिली अनुरागी लोकनि सँ विनम्र आग्रह जे कार्यक्रम में अपन अनिवार्य उपस्थित सुनिश्चित कऽ आयोजन के सफल बना अनुग्रहित करी। जय जानकी, जय मिथिला, जय मैथिली, जय मैसाम। बहुत बहुत धन्यवाद, आभार।